अरियम ढकना चाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अरियम ढकना चाप जिंदाबाद। जिंदाबाद। अरियम ढकना चाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अरियम ढकना चाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। हाँ, अरे मुखिया जी। की काज अहाँ कऽ रहल छी आँय? मुखिया जी काल्हि वोट छै ना, ताहि दुआरे कहली कि अंगना घर नीक जाकर नीप पोति लै छी आइए न, तऽ काल्हि भोरे भोरे सोचै छी कि सबसे पहिले मतदान कऽ के आबी तहने खाना पीना बनाबी। मुखिया जी। हाँ। की बात जलखिन हन आज? अरे हम ई कहलहुँ जे हमरा रहै तऽ अहाँ अंगना किया नीपबै आँय? केहन बात कहै छथिन मुखिया जी? अरे अंगना या घर तऽ हमरा नीपे के चाही, कियाकि हम छियै घड़ी गरीब के मसीहा, थोड़बा मुखिया। इहो साल में छलहुँ आ इहो साल में खड़ा भेलहुँ। आँय? हाँ हाँ ओ तऽ बुझल यऽ, लेकिन ई बात केना कहै छथिन? ए। ई केना हेतै? जल्दी से मोबाइल के चालू कर आ पूरा वीडियो के रिकॉर्डिंग करिहे। हाँ, हाँ। आ फेसबुक व्हाट्सएप सब ग्रुप में तू शेयर कर दिहे। ठीक छै मुखिया। वायरल होय के चाही जे मुखिया की की कर रहले हन हाँ, काज जल्दी- से जल्दी- जल्दी मोबाइल वोट के निकाल, खातिर। मोबाइल। चालू कर। हमरा रहै त अहाँ किया अंगना निपै? देखियौ रे अंगना मुखिया त हमरा निपै के चाही। ई की करै छथिन? देखै छी। आइ वायरल कर बउआ। मिलत। छोड़ देथिन। वायरल खोजलो करू। से नहीं मिलत। ठीके कहै छी। अपने से छोड़ देथिन मुखिया जी, हम नीप लेबन। देखि हाँ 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 हाँ। होबाक चाही। एना मुखिया जी। अंगना निपाइ है। ई मर्द भऽ कऽ की करै छथिन? देखी तऽ हमरा किया लाल शर्मिंदा करै छथिन। देखै अरे जाउ, अहाँ नहि देखै बुझै छियै, हम छै गरीब के मसीहा, ओकर दुख और सुख में साथ दिए वाला, कांधा से कांधा मिला के चले वाला। अहाँ के तकलीफ हमर तकलीफ, ताहि दुआरे अहाँ जे करबै से हम करबै। लेकिन ई नीक काज नहि भेल मुखिया जी, जे मर्द भऽ कऽ एना। अहाँ अहाँ नहि टेंशन लू, ई हमर सबके कर्तव्य बनै है, बुझलहुँ? देखियौ एना निपै छै अंगना। लेकिन बड़ नीक नीपै आबै छनि हिनका। रे की एहन की मुखिया मिलत। जी? हाँ। हेलो वीडियो रिकॉर्ड। हाँ पूरा बोल्ड आवाज में रिकॉर्ड कर दुइयो लेलहुँ। मिनट के भेलौ? हाँ बहुत मिनट के भऽ गेल हन। ठीक। बोल्ड आवाज में रिकॉर्डिंग कट एक कर, कट नंबर। कर। हाँ कर देलहुँ मुखिया जी। बस भऽ गेल। भऽ गेलै बस। मुखिया जी। एहन खोजियो हाँ। मिलत मुखिया जी? मुखिया देखियौ, जी कते मतलब ई अच्छा। की कहलखिन? एते दूर बचल छै, नीप देथिन ना। बताइ छी अहाँ आइ। अध कचुआ नहीं नी छोड़े छै अगना घर मुखिया जी, वाला बात हमरा ना। जे पूरे है नीप मात्र 2 मिनट के वीडियो कऽ के भेजे के है पब्लिक में। वीडियो बुझलियै? कऽ के भेजे के है? वायरल कऽ रहलियै है नहि जे एकटा एके गो मुखिया छै ढोरबा जे गरीब के साथ की की काज करे पड़े है, तुरंत वायरल कऽ दै छै मोबाइल आइए के माध्यम देखियो से। तखन से वीडियो रिकॉर्डिंग करैत रहिए, आब एकरा लेकिन तऽ फेसबुक ठीके मे। व्हाट्सएप पर पूरा वायरल कऽ देबै। हाँ। गिदैया गिदैया, एते बड़का गेम खेललखिन, एते बड़का साजिश रचलखिन। हम तऽ कहलियै जे एहन मुखिया बेर जे खाड़ भऽ गेल हन जे अपना पंचायत के तऽ भाग चमकि गेलैए, जरूर एहि बेर किछु ने किछु विकास हेबे करतै अपना पंचायत के। लेकिन ई की कलखिन मुखिया जी? अतो राजनीति करे लगलखिन। ए गोटी लाल करे के खातिर आदमी के कोन कोन पापड़ नहीं बेले पड़े है, बुझलिए कि नहीं? ओहिना नहीं लोग कुर्सी हासिल कर ले है। हाँ। कहै छै ने कि कुत्ता के नेंगरी कहियो सीधा नहीं होइ छै, से कुत्ता के नेंगरी छथिन। देखू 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 कनिया। लोग कहै छै ने अनम कि सनम नहीं गारी बात लात जूता खाइ छै, मर्जाद से रहै छी, से छथिन ई सब। आई हिनका सबके दुआरे गारी हम ई बात के- प्लान बनेलिए हन चारू आदमी मिल के कि हमर जे क्षेत्र छै ने जे कुछ जगमगायल जैसा लगै है, बुझलिए? एहि बेर आ दोसर प्रत्याशी सब हमरा पर चढ़ि गेल है। हाँ। तऽ हम चाहै छियै कि तेहन के जे षडयंत्र रचियै हाँ, जे दूध ताकि के जे- दूध पानी के पानी हो जाए आर गोटी लाल भऽ जाय। हिन जे वीडियो बना के जनता के बेवकूफ बनाबै छथिन, वायरल करै छथिन कि हम एते मदद करै छियै गरीब के, अपन गोटी लाल करे के चक्कर में जे छथिन, बुझलखिन? तऽ हमरो पास दिमाग छै मुखिया जी, हमहूँ वीडियो बना के हिनका वायरल कऽ देबै कि मुखिया जी ई काज करै छथिन आ जनता के बेवकूफ बनाबै छथिन, बुझलखिन? चुप रहू अहाँ। चुप कथी रहियै? के बाजब अहाँ ये? हाँ, किया नहीं बाजब? यह मुंह ठोर पर जे अहाँ के अखन तक घर जे है खर के घर है। ओ। आ नहीं नीक व्यवहार जे अहाँ के पास में रही तऽ त अखन बंगला। तक हम ईंटा जोड़बा देने रहती। बंगला रहित रहे। आय? हाँ। देख, सच देखियौ। बाजे वाला के एहने होय छै। हमरा संगे जे आदमी रहे से देखियौ तीनों पाल झाड़ के रहे है कि नहीं, नया नया कुर्ती पैजामा सब छिया के। सब दलाली के पाई, दलाली के पाई, हक के पाई नहीं। ए एकर बात सुन लिया। आय, ई जे है खाली बोंग पिए छै दिन रात। ए, हाँ। त अपना त पिए छै, अब बहु बेटी के सुनू, सुनू। घर के। हिनका बात ल लिया, 500 रुपया के सिगरेट पी जाइ है आ ई त गांजा के बिना रहबे नहीं करे। आय रे हमरा से जी। तालमेल रखने है तखने ना कर गोटी लाल भ रहलै हन। यदि 6 5 नहि रखबै तऽ 11 कखनी हैत? 11 बनि कथी सकैए? 11 12? हिन बाप घर से दै छथिन कि सरकार दै छथिन फंड तमे से दै छथिन? रे तऽ उएह फंड में से काटि तो के हमरा फंड सबके में से दिअ पड़ै सबके है न ना। अधिकार छै कि दलाली वाला हम पैसा हम सबके खिया दे, हमर हक मार के हुनका सबके खिया दे छै। मुंह में नहीं घाव भ जेतै सबके, सबके मुंह में नहीं घाव भ जेतै, कोरी नहीं फुट एकरा जेतै। मुँह में किया घोर घाव होतै? भौते किया नहीं जे हमरा सन सन गरीब के जे दलाली मार के आ ओकर हक मार के खोते त अहाँ के त घून लागि जायत आ सबके पेट में कछमी भ जात। 6 5 कराए है ना? एना कथी 6 5 कराउ हम? अभी कथी कराउ? बुधियारी वाला बात। ई ताल मेल नहि रहतै तऽ 6 5 11 केना होतै? 6 5 कथी के? कोनो ई अपना बाप घर से दैया, दादा घर से दैया? ए चुप रहू अहाँ। बाप घर से दैया? अहाँ ई वोट सरकार नहि देबै तऽ की हम नहि जीतबै? मुखिया जी नहीं जीता दे, मुखिया जी। नहीं जीता दे। नहीं दू हमरा। चलू अहाँ करू मुखिया वीडियो जी, पर। हाँ। मुखिया जी मुखिया औरत से जी। की मुँह लगबै अच्छा। छी? वीडियो बनाइए लेने छियै, ओ धोराईपुर पंचायत में वायरल कऽ दै छियै। चलू दोसर रंग में। तखने ने छोड़ि दीती। छोड़ि दियै। अखन तक जे 150 400 आदमी के पास चलि गेल रहितै। हम तुरंत छोड़ि दै छियै अरे मुखिया। यहाँ वीडियो वायरल करत हम लाइव या के कहि देबै कि मुखिया जी हमरा घर में एना एना करनामा कऽ के गेला, सब आदमी सतर्क भऽ जाउ। आ देखै छी अहाँ के कते ए वोट अहाँ के कोइ चीज नहीं है? केना केना नहीं चिन्हतै? देखै हमरा छियै मीडिया देख वाला लेबै। साथ में लऽ के चलै छियै। अच्छा, चल। ए, चल चल रे। चलू देख चलू लेबै। चलू देख लै छी चलू, केना चलू, आबै छै, चलू, जीता जेतै नहि? देख लै छी। जिंदाबाद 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 ढोरबा मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। अपने सब कनि ध्यान रखबै, हमर चुनाव चिन्ह भेलै अहाँके हरिया में ढकना छाप, बुझलियै? नहीं नहीं, ढकना में हरिया छाप। हाँ। वएह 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 अपने सब ध्यान रखबै। अहाँके जे वृद्धा पेंशन वाला जे बात कागज जे पिछुआयल है हाँ। ओकरा हम पास करा देबै, बुझली? आ हे कनि ध्यान दियौ आ वोट दऽ के हमरा आगाँ बढ़ाउ, जीताउ। ठीक छै? हे, हँसियौ नहि, सबटा अहाँके जे मन के जे बात है हम पूरा कऽ देबै। सब चीज करवा देता है बेर मुखिया जी। हाँ, बड़ नीक मुखिया जी छथिन। अहीं बहुत सबके नीक कृपा मुखिया। से हर काम हेतै। अहीं सब सबके काम- दुआ से तऽ हम जे बार बार खड़ा होइ छियै आ जीत जाइ छियै। इहो बेर अहाँ चाहबै तऽ जीत जेबै। अहाँ सबके की? आशीर्वाद रहतै तऽ सब इहो काम बेर ठीक मुखिया जी रहत। बनता, अहाँके वृद्धा पेंशन या जे भी कोनो काम हैत मुखिया जी तुरंत करवा देता। बुझली? एहन बात नहीं हाँ, बच्चा। चल। ठीक है, चल चल। पब्लिक के भलाइए ला। चल चलू चलू। इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। है चुना लाठी रे, यहाँ किया चिर रहल छी जरना? अरे तऽ हम नहि चिरबै तऽ के चिर देतै हमर? रे जरना तऽ हमरा चिरबाक चाही, कियाकि हम छी गरीब के मसीहा, समाज सेवी, गरीब के कंधा से कंधा मिला के चले वाला ढोरबा मुखिया। जिंदाबाद जिंदाबाद। हमरा चिरे के चाही ना, अहाँ किया कष्ट लै छी? अरे अहाँ अहाँ के रहै तऽ अहाँ के हम ई नहीं चिरे मुखिया जी छथिन गरीब गुरबा के देखे अहाँ वाला। कथी लए चिरै छी? है ना? इएह तऽ भेलै। ठीक से वीडियो ले ना रे। पूरा साउंड में लऽ रहल छौ फेर से। हाँ यौ गरीब के दुख सुख में साथ दिए वाला हाँ, एक छोड़ दियौ ना। मुखिया है एहि क्षेत्र में, आ ओकर नाम भेलै ढोरबा मुखिया। ढोरबा मुखिया जिंदाबाद जिंदाबाद ढोरबा मुखिया जिंदाबाद जिंदाबाद ढोरबा मुखिया जिंदाबाद जिंदाबाद ढोरबा मुखिया जिंदाबाद जिंदाबाद। हरिया में ढकना छाप भऽ गेलौ 2 जिंदाबाद। मिनट। पूरा क्लिप एक नंबर आयल हन मुखिया जी। राखू, आब अपने से चीर लिअ। जा जा, आइ के चिर देतै? आइ इहो के चिरे दियौ ना। अच्छा अच्छा। वीडियो भऽ गेलै, 2 मिनट पुरि गेलै तऽ हम आब देख किया नहि रहल चीर लिअ? छियै मुखिया जी जा तऽ ई वीडियो लऽ के अहाँ की करबै? सिर्फ हमरा वायरल करे के है फेसबुक, व्हाट्सअप आ ओतऽ इंस्टाग्राम पर, बुझलियै? तऽ अहाँके कोन जरूरी है ई सब करे के? अरे तब ना हमर नाम होतै हाँ। जे गरीब के साथ में काज करे वाला के मुखिया है ढोरबा। गरीब के भलाई कर जा। छथिन ना। हाँ, अले बला जकाँ चिर देलियै आ गरीब के साथ दै छियै अहाँ? हाँ हाँ? हमर जे काज छलै से पूरा कऽ देलियै। पूरा भऽ गेलै। आब बाकी काम अहाँ पूरा करू, ठीक छै? ध्यान रखबै, हमर चुनाव चिन्ह भेलै अरिया में में ढकना ढकना हम छाप। कुछ नहि ध्यान रखब। जाओ बुझलियै? जाओ जाओ जाओ, हमरा जे मन है से करब हम। हे चुना अच्छा, बाबा, हमर एहि बेर स्थिति कनि गड़बड़ायल है। तऽ ओनाहिते गड़बड़ायल रहत। अगिला पंचवर्षी में अहाँ की केलियै से पंचवर्षी में अहाँके सब वोट देत। एहि बेर बहुत कुछ केने छियै? हैं? अरे जे छूटल है से हम पूरा कर देबै। यहाँ सब किया भए जेतै, अथी सब कहै भए छी? जेतै। कथी हमरा बाबू के वृद्धा पेंशन दिया देलियै? हैं, बाजू आब। आइ अच्छा, तोरा नोट कहने रहिए नोट हिनकर कऽ पेपर के लेलियै, किया ने नोट। तू जे आगा बढ़ा देली टेबुल पर। मुखिया जी सब कुछ भऽ जेतै, कहियो ने एहि बेर इंदिरा आवास दिला देबो, पेपर बढ़ा देलियो। के दिना हमर बाबू गेल छल अहाँके दलान पर अहाँके मिलै लए, लेकिन अहाँ घर में रह चले घुसल आइ आए बेर पर अहाँ मिलै के हम नहि कऽ देब। एहि बेर भऽ एहि जेतै बेर काज। पहिला सब नाम कुछ भऽ जायत अहाँके। पहिला की नाम लिस्ट आब में लिख करब? लेब, बुझलही? हँ, लिख लेबै पहिला नाम। हाँ। आब अहाँ की करब? आब हमर बाबू रहत तब ना दुनिया में, हमर बाबू तक मरि गेल। हाँ? मरि गेल। उएह वृद्धा पेंशन के पैसा खातिर दौड़ दौड़ के जाइ छै। हे भगवान, चुनाव आ के उएह बाबू के कारण हमर आत्मा के बाबू मरल। शांति दिया। हाँ हाँ। बेचारा के काज नहीं भेलै वृद्धा पेंशन वाला, आ उ दुनिया से चलि गेलै। आब तैयो एलू अहाँ वोट मांगे ले। खैर की करबै? की चाहै छियै कि एहन मुखिया के जिताबी? नहीं भौजी, हम ई सब नहीं चाहै छी। ई वीडियो बना के चाहै छै हम वायरल कर दी ताकि लोग देखे कि एकदम गरीब के मसीहा मुखिया है। देखियौ, देखियौ। अखन तो से देखियौ, है। देखियौ, कहाँ चले कुत्ता रे? खाए वाला मुखिया है। तोरा हम की कहने छलियौ कि तू वीडियो वायरल करबी आ चल ना, तू जकरा जकरा हियां जाइ छी आ जे जे तू करै छी सब हम तोरा कथी कहै छै आदमी ए, सब पब्लिक अहाँ सब जनता बीच में सब जाय करबौ। किया डिस्टर्ब करे चलाबै छी? अहाँ की करना है? तोरा जा। हम भरि दिन तोरा पीछा पीछा घुमबौ, तोरा पीछा पीछा, आ देखै छी कि केकरा तू बहकाबै छही। अखन की केलकै भौजी से पता है? कहू ना। अखन हमर दू बांस छल एगो, हाँ। ओकरा धान दे के फाड़ि देलकै, आ ई वीडियो बना लेलकै आ भेज देलकै सोझे। गेदैया गेदैया गे, हम तऽ अगना नहीं पै छलियै य, आ तेहन टटीवा तेज हाली हाली लगलै हमरा छोड़ा के अगना नहीं पी। आ कहलियै ताकि लोक वीडियो बना के देखतै वीडियो ना तऽ कहतै कि जे मुखिया बड़ नीक है। चल तू कहाँ चलबी आ देख ले तू आ केना कहलियै चल। पूरा फाड़ि देला तऽ की कहू, हमर चल ना। वीडियो बनि गेल। अहाँ के 1 2 के 3 कहि रहली हन। हाँ, तोरा कहै छियै हम। 12 नंबर वार्ड से अहाँ के नाम कटवा नहीं देब तब नाम ढोरा मुखिया आ नहीं। तोरा हम ए! मुखिया पद छोड़ा नहीं देली तऽ हमरा नाम बुधनी नहीं। चल। हाँ। चल तू कहाँ चलै कुर्सी छी? चल। छोड़ा देब कुर्सी। ए, नाम लिखे के ले फोन बौआ, पर। नाम अहाँ के लिख- नाम चौथी है लिख- नाम मोबाइल। लिख लिअ। अहाँ वीडियो बनाउ, अहाँ वीडियो बनाउ। मोबाइल नहीं है भौजी, उ तऽ चल। घरे पर हम छोड़ि देलियै। मुखिया जी, आय। नाम की छै ओकर? नाम ले ले मोबाइल वाला, मोबाइल ले। छीन लो। मोबाइले छीन लेलक, आब की करबै? मोबाइल मुखिया जी मोबाइल छीन लेलक हन। कहियो, कहियो। हे अभी हम चुनालाल, वीडियो बनबै कनि छी। बचा कऽ, बचा कऽ। हैया देखियै हम मुखिया जी। इहे मुखिया जी अच्छा, दऽ छै दियौ, दऽ कि दियौ। सबके पंचायत में घरे घरे घुमै छै। मोबाइल अभी छीन देखै लेलक। छै। मार, मुखिया जी मोबाइल लऽ लेलक। मोबाइल लऽ मोबाइल लो, छीन मोबाइल लिअ ने यौ। छीने के देखियौ, देखियौ की मोबाइल करना। लिअ ने यौ। हाँ। ए छोड़ा ना रे। लिअ ने यौ। मोबाइल ए दियौ। छोड़ा नहीं रे। ऐ, ऐ, मुखिया जी छोड़ दियौ। तू सब मुखिया चमचा जी बनबै दऽ छी। दियौ, दऽ दियौ। मुखिया जी चमचा बनबै छी, चमचा बनबै छी। मुखिया जी, हे मुखिया जी केना नहि करियौ हे चुनाव। हैया देखियौ मुखिया के पंचायत में मार लगै छै। छोड़ दियौ, छोड़ हैया दियौ। देखियौ, हैया देखियौ। छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ। छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ। मुखिया जी, छोड़ दियौ। ए भाग दे, भाग नहीं मुखिया रे। जी भागू, भागू, ले ले, भागू मुखिया जी, मुखिया जी भागू। भागू, भागू, मुखिया जी के पहिले लऽ चलू। बाप रे, देखलिए बौआ, जनता के बेवकूफ बनाबे चले रह, लेकिन ई नहीं बुझै छै कि आब जनता जागरूक भऽ गेलैया। आ केहन षड्यंत्र रचने छलै देखलियै ना? हाँ। वीडियो बना बना के आ फेसबुक पर व्हाट्सएप पर वायरल करे से हमरा अथी पंचायत के आदमी सब देखत बाप रे, तऽ बहुत बड़ा मुखिया पर षड्यंत्र काम रचैया, कर रहल बहुत है, बड़ा षड्यंत्र ताहि लायक रचैया। के वोट देत हमरा। देखलियै ना अखन? देखलियै। आइ हम अहाँ सबके कहै छी कि एहन एहन मुखिया अहाँ सबके बहुत चाहत कि बेवकूफ बनाबी। केहन केहन मतलब बहुते रंग के षड्यंत्र रचि के पैसा के लोभ दऽ के चाहत जे जनता के हम खरीद ली, बेवकूफ बना ली, लेकिन एहन राजनीति वाला से ना बचि के रहू। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढेरवा।